नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना, साथ में छै चूना लाल जी, साथ में छै ढोरबा जी, झूना लाल, सब गोटे अपने सबके बीच उपस्थित छै। देख लियौ झमाझम बारिश भऽ रहल छै, पीछा में देखा रहल छी। अखन हम सब शूटिंग करै छलियै हन, देख लियौ पीछा में, और शूटिंग के जगह पर में की भेलै, सबटा दहा गेलै, जते रहै सेटअप बनल सबके सब दहा गेलै। ताहि दुआरे कहलहुँ कि अखन हमसब आब बैसल रहि गेलहुँ आओर हमसब कहलहुँ कि जे आब केना वीडियो बनतै, लाइट मारि केना जे छै से वीडियो बनतै आओर केना अपलोड हेतै से समझ नहि अबैए, कियाकि बरसातके मौसम भऽ चुकल छै। आओर हमसब जे छै से चाहे हर दिन अहाँ सबके लेल हमेशा नया नया कॉमेडी सब हरदम अपलोड करैत रहै छलहुँ हन, आओर जखन हमसब नहि मतलब अपलोड कऽ पबै छी कोनो कॉमेडी तऽ बड़ा हमरा सबके अफसोस होइत रहैए कि मतलब केना कऽ जे छै से फेर अहाँ सबके पासमे ई पहुँच पेतै कॉमेडी। तऽ दर्शक बंधु सब जल्दी जल्दी जुड़ि जाउ आओर हमर कलाकार सबसँ बात करू। झूनालाल जी। हँ, नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। अखन देखियौ हमसब सब गोटा बैठल छी। किया बैठल छियै? कियाकि बारिश भऽ रहल छै। आ देखे बहुत रहल छै तेज कि सब मन उदास छै, सबके मुंह लटकल छै, कियाकि बारिश में सबके दहा गेलै बुझाइया। सब आदमी के दहा गेलियो, कपड़ा लत्ता सब दहा गेलै। कपड़ा लत्ता सब सबटा दहा गेलै। जहाँ पे शूट करै छलहुँ हमसब ओ सब जे अखन जगह पूरा एकदम जते सेटअप बनल छलै शूटिंग के सब दहा के सब निकलि गेलै। हाँ। और क्या हाल है चूनालाल जी? बहुत बहुत नीक। की हाल यो पंकज जी? की हाल यो चूनालाल जी? बहुत बढ़िया छी यौ पंकज जी। बहुत बहुत धन्यवाद। अपने सब जुड़ू जल्दी जल्दी और कलाकार सबसँ जे अहाँ सबके चहिता कलाकार छै सब गोटेसँ गप करू। नमस्कार श्रोता बंधु, अपने के गोर छू कऽ प्रणाम कऽ रहल छी। हम धोराजपुर के घोरबा और अपने सबके खातिर हम सब जे अखनो बरसात में शूटिंग कऽ रहल छी। देखियौ पीछे बारिश भऽ रहल छै, अखनी सीन में जे तरुआ बहरुआ सेहो छना रहल छै, ओहि तेल में पानियो पड़ि गेलै आ सब तेल चलि गेलै जे छै से अहाँके। हँ, सब जाय तेल ने पानि में चलि गेलै। हम चाहै छी कि अपने सब जे है हमर जे वीडियो बनि बनि कऽ अहाँ सबके बीचमे जा रहल यऽ, एंटरटेनमेंट कऽ रहल छी, तऽ कहियो अपने सब जे है सुना सुना नहि जायब, ताहि दुआरे हमसब मेहनत कऽ रहल छी बरसातोमे अपने सबके खुश करऽके लेल। ओनाहितो किया अहाँ सब सुतल जे झुनालाल जी इम्हर आउ ने, जेना बुझाइया तऽ लाइव आयल छियै, कतेक आदमी अहाँके देख रहल छथिन, अहाँ बारिश हेरा वाला गेलियै। कोन सब मसुआ दर्शक बंधु सब मसुएबै ने केना, जे काम करे में मोन लागै छै ओतऽ बैस रहली तऽ की हेतै। बाप रे बाप, झमाझम झमाझम बारिश भऽ रहल यऽ, नजारा देख लिअ पीछा में। बाप रो बाप, एते ओकर बारिश भऽ रहल छै। ओकर एतऽ तक अहूँ सबके इम्हर बारिश भऽ रहल यऽ की? अहाँ सब जरूर बताउ कमेंट में। झूनालाल जी की कहऽ चाहबनि दर्शक सबके? एखन हमरा सबके एतऽ दिक्कत भऽ गेलै हन, हर चीज तैयारी सब भेल छलै, ताहि सबमे पानि चलि गेलै तरुआके अथीमे। हिनकर कहनाम जे तरुआ दहा गेलै, ताहि दुआरे उदास भऽ कऽ बैसल छलखिन, नहि यौ? तरुआ पर लोभ लगा कऽ बैसल छलै तऽ तरुआ दहा गेलै, बुझियौ। बुझियौ, बड़ा विचित्र बात छै यौ सरकार, केना हेतै तऽ? नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी और जे ई सब बात करै छथिन तरुआ दहा गेलै, कुर्सी लऽ तरुआ लिअ, दहा कुर्सी इम्हर गेलै, कऽ लिअ, कुर्सी ओ लिअ। तरुआ छानै छलियै हम। ओ बला यौ। हँ लाउ इम्हर लाउ, लाउ। की कहू, तरुआ के तेले में पानि पड़ि गेलै, आब केना के छलियै, ताहि दुआरे सबके मुँह गिरुआ गेलै, देखै छी नहि, सबके मुँह लटकि गेल है तरुआ पंकज खाय जी, बेगर। ढोरबा जी कुछ बोलिए। ढोरबा जी के वएह तरुआ के छन जे तरुआ दहा गेलै, आब की सबके हेतै? हँ। चिंता लागल है यौ सरकार, तरुआ जे खैती मन चपचपायल रहै, गरम गरम उतरैत रहै घानी में से। कक्का लोहिया हो में से। हो कक्का, कथी लए चिंता करै छह? कहै नहि है चिंता से चतुराई घटे, आ दुख से दुख से घटे, घटे शरीर, आ पाप से लक्ष्मी घटे, कह गए दास कबीर। कवि तऽ कखनो चिंता नहि करबाक चाही। धीरज कुमार जी, आ जे सर बारिश हेतै तब ने धान हेतै हौ। सर बारिश कब से हो रहा है? बारिश देखै छियै हमसब करीब शूटिंग 10 मिनट। हमसब शूटिंग शुरू केलियै इम्हर आ बरसात जे छै से हमरा सबके पीछा देख लियौ, देखै छियै सब आदमी जे छै से एक दोसर के एकदम। मुँह देख सावन के रहल छै। बारिश छै, सावन के। आ सब आदमी एक दूसरे के मुँह देख रहल छै बस। अरे सावन आया बादल छाए, बुलबुल चहकी फूल खिले, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे। हम तऽ लगे मे छियै। सावन के महीना है, बुझियौ गीत सब कते प्यारा सोहनगर लगै छै आ सुन्दर लगै छै। सावन के रिमझिम बारिश, मनभावन बारिश कहियौ हिनका। झिमिर झिमिर बरसि रहल यऽ, पीछे हमसब बैसल छी लाइव में अपने सबके पास, अपने सबके समक्ष में, आ अपने हमरा देख रहल छी और हम अपने के देख रहल छी। अहाँ देख रहल छियै? नचे सावन में छमा छम तुहु मोरनी छी, हमर दिल का चुराबा वाली गे दिल चोरनी छी। नचे सावन में छमा छम तुहु मोरनी छी। तऽ दर्शक बंधु, के गीत पर हम कनि ताली बजाइ। तऽ दर्शक बंधु, देख रहल छी अखन कते झमाझम बारिश भऽ रहल छै और एहि बारिश में हम सब अखन खाली बैसल छी। इंद्रदेव जी बहुत दिनसँ नाराज छलाह हन हमरा सबके मिथिलांचल पर में। वर्ष बारिश नहि भऽ रहल छलै जाहि समयमे बारिश हेबाक चाही, जाहि समयमे धानके बढ़िआँ खेती होइतै ताहि समयमे बारिश नहि बरसलै। बहुत लोक तऽ धानके बियो नहि खसा पेलै, खेत ओनाहिते रहि गेलै। खास कऽ कऽ हमर खेती बुझियौ परते पड़ल छै। आओर बुझियौ जे कते दिनके बाद जे छै से फेर बारिश भेलै हन। बहुत गोटा के खेती पर तऽ ओनाहिते रहि गेलै। चुनालाल जी, हँ, धान धुन भेल कि नहि यौ? बारिश हेबे नहि करै छलै तऽ धान कतऽ से हैत सरकार? बुझि लियौ सरकार, धान भेबे नहि केलै। न। ढोरबा जी, आँय? भेलै धान यौ? धान होइतै सरकार तऽ खेत के आड़ि पर बैस कऽ गीत गैतियै। कोन बला? अरे निहुर निहुर का रोपी बहिना गिरमलहारी धान गे, आ गिरवा गिरहतवा बैठल छै बहिना बैठ आर पर पान गे। अरे निहुर निहुर का रोपी बहिना गिरमलहारी धान गे, आ गिरहतवा लगबै छै बहिना बैठ आर पर पान गे। गिरहतवा लगबै छै बहिना बैठ आर पर पान गे। पहिले समय रहै गिरह गिरह सब जे छथुन आरी पर बैस कऽ पान के डिब्बा रखै छलखुन साथमे, आ जौन बोन सब खेतीमे धान रोपन कऽ रहल छै आ गिरहत जे बेचारा डब्बा मे से लऽ लऽ कऽ पान दबा रहल छथुन गल्ला तर। जनैता चुनौती के डब्बा लोक राखै छलै तनैते। आ धीरे धीरे बुझियौ समय लुप्त भऽ गेल। लुप्त भऽ गेल। बहुत चीज लुप्त भए दर्शक गेल बंधु, छै। जल्दी जल्दी अहाँ सब जुड़ू और जते गोटे जुड़लहुँ हन सब गोटे के प्रणाम नमस्कार। देख लियौ अखन मौसम एकदम बिल्कुल जे छै से झमाझम भऽ गेल छै और अहाँ सब कमेंट के माध्यम से बताउ कि अहाँ सबके जिला, अहाँ सबके गाँव में बारिश भऽ रहल यऽ कि नहि भऽ रहल यऽ। हमर सबके तऽ दरभंगा में झमाझम बारिश भऽ रहल यऽ और जे हमर सबके लोकेशन छलै हन पूरा तरहसँ खतम भऽ चुकल यऽ। हमसब आब बैस गेलहुँ और समझ नहि अबैया कि आब शूटिंग हेतै कि देख नहि। लियौ बा देख लियौ, हँ। ओ देखै छियै पीछा में उएह घर है। अंदर लऽ जायब तऽ पूरा जे छै से अहाँके उम्हर पानिए पानि मिलत भीग जायब और एकर में। बाहर लऽ जायब तऽ बाहरोमे अहाँ देखबै तऽ पूरा एकदम नहि यौ। देखा दिअ। बाहर में? हँ। बाहरोमे ओना पानिके जमा बाहरो, हँ, देखाए देल जाइ छै, लोकेशन देखा दै छै हिनका। चलू ने। आउ देख लियौ, देखियौ, देखै छियै बारिश? एहि बारिशमे जे छै से पूरा तरहसँ छै और देख लियौ, हैया ई पोटी बहि रहलै हन। ई पानि अहीँके गाँव जाइ छै यौ? ई ना, ई खेती में जा रहल छै, धान रोपेतै ताहि दुआरे। धान रोपेतै। आ बाहरके लोकेशन देखा दियौ। आउ। चूनापुरसँ ढोढ़ाइपुरके रास्ता देखबै छी जे बाहरके की स्थिति छै पानिके। और देखियौ पानिके स्थिति देख लियौ। आब कहियौ, देख लियौ बारिश कते भऽ रहल छै से देखै छियै? देखै छियै? और देख लियौ बच्चा सब जे छै से आगे जाकऽ पूरा लाइव अहाँ सब देख रहल छी। और देख लियौ रास्ता के स्थिति की छै और बच्चा सबके पीछा देखा दियौ, सब जे नहा रहलै हन। देख लियौ दर्शक बंधु, अपने सब बच्चा सब देखियौ बारिश में केना नहा रहल छै। और सब घोंघा बीछ रहल छै की? बुझाइ तऽ दैया, हमहूँ जाउ? आँय? हमहूँ जाउ कनि घोंघा बीछ के? नहि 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 जाउ, एहि बारिश में ई पानि जे छै से खराबियो करै छै, बुझलियै? एकदम सही बात, जाड़ नीक के नीको छै आ खराब के खराबो छै ई पानि। मोन तऽ होइया नहा लियै बारिश में। ओ बुझलियै। तऽ दर्शक बंधु देखलियै लाइव अहाँके देखा रहल छलहुँ हन कि मौसम केहन सुहाना बनलै हन। शूटिंग अखन बंद भऽ चुकलै आओर हम सब आदमी अखन जे छै से बैसल छी आओर बैस कऽ बस मजा लऽ रहल छी, बारिश के आनंद लऽ मजा रहल तऽ छी। मजा लऽ रहल छी आ इएह मजामे कहलियै कि दर्शको बंधुके मजा दऽ दियै, किएकि बहुत दिनके बाद हमसब लाइव एलहुँ हँ। चूना लाल जी को बोलिए की घोंघा बीछ के खाने के लिए। घोंघा बीछ के खाने के लिए? ओ घोंघा बीछ के खाय ले? नहि नहि नहि, घोंघा बीछ के दऽ देब तऽ बस सही छै, लेकिन खायब नहि। ई बेचारा नहि खाय छै घोंघा घोंघी सब नहि यौ। आब की कहै छी, सीनमे रहै छी ताहि दुआरे हम घोंघा सब बीछ लै छी आ खायके बात कहि दै छी, लेकिन ओना हम रियल सर नहि खाइ छी। वैष्णव छी, दूधा वैष्णव, तऽ हम आइ तक नहि खेलहुँ हन। की रे बौआ रे, ये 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 रे, अरे क्या गो घोंघा भेलो रे? बुझी रे, की करे जाइ छी रौ? या देखियो देखियो देखियो, ई छड़ा के देखियो, पन्नी में लऽ के जा रहल है घोंघा, घोंघा लऽ के। अरे बा रे, भेलो रे घोंघा? कतऽ रखली? देखियो देखियो केना नहा रहल है बुतरुकवा सब। हाँ अच्छा, तऽ दर्शक बंधु सब अहाँ सब देखैत रहियो, हमरा गाँवमे तऽ अखन पानि भऽ रहल यऽ। आब अहाँ सब कमेंटमे बताउ कि अहाँ सबके की केना है। पवन करे शोर, सावन सावन के महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे जैसे ऐसे मनमाना छे मोर, जियरा रे झूमे जैसे वैसे बलमाना छे मोर। सावन के महीना कमरथुआ करे सो। शाबाश। सावन के महीना कमरथुआ करे सो, गौरा गौरा भोला बाबा सेवक मरला तो। अरे दौरा दौरा भोला बाबा सेवक मरला तो। सावन के महीना में कमरथुआ सही में जे है बेचारा कामर लऽ कऽ और देवघर के लिए रवाना होइ छथिन, और ओ दृश्य देखे में जे अहाँके बहुत अद्भुत लागत। आ नहि तऽ रिम झिम रिम झिम वर्षा होइत रहत। आ एहि महीना में समझियौ कि मोर जे नचै छै बारिश में झमर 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 झमर, ओ दृश्य अहाँके देखऽ में काफी नीक आ लागत। नीक लागैत रहत। लेकिन मोर कतऽ मिलतै यौ चुनालाल जी? ओ पहाड़ी इलाका अपना में। कहाँ दरभंगा में कतौ देखै छी? बुझ नहि देखै छियै? चिड़िया घर तऽ हेबे नहि। नेपाल में लेकिन जरूर होतै। पहाड़ी इलाका में। देखियौ, बहुत करीब से देखने छी हम। तऽ दर्शक बंधु देख लियौ, झमाझम बारिश के पूरा अपने के वीडियो देखेलहुँ हन। और हमर सबके जतेक चैनल छै सब चैनल से अपने सब जुड़ू, और मौसम नीक हेतै तऽ फेर कॉमेडी एबे करतै। तब तक इएह पर रहू, और हम मनोरंजन सब लैत रहू। ए एम फिल्म प्रोडक्शन पर में लाइव सेहो अखन आयब, और अपने सब ए एम फिल्म प्रोडक्शन पर में आउ और हमरा सबसँ गप करू, और हमर सबके चैनल के सब्सक्राइब करू, आगे बढ़ाउ। और जतेक आदमी अखन जुड़ल छलहुँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे अपने सब जुड़लहुँ हन। और सब कलाकार से अखन ए एम फिल्म प्रोडक्शन पर लाइव आबि रहल छी हमसब, और जरूर अपने के बात करब। तो AM फेर मिलल जेतै ए एम फिल्म प्रोडक्शन पर, अहाँ सब लाइव में जुड़ू और ओतऽ अपने सबके हम बात कराबै छी।